नमस्कार मित्रगण, खेल मैथिली में अहाँ सबके एक बेर फेर स्वागत अछि। सेगमेंट के नाम छै खेल खबर और एहि में हम सब चर्चा करब बिंदुवार खेल खबर पर। सबसे पहिले ऑस्ट्रेलियन ओपन, तकर बाद भारतीय टीम के घोषणा भेलैया जे इंग्लैंड श्रृंखला के में, ओहि के विषय में गप करब। हॉकी टूर, हॉकी के टीम अपन फेर से तैयारी शुरू कर रहल है और यूरोप टूर पर जा रहल है, ओहू पर बात करब। संगहि संग यंग सेगमेंट में बात करब भारतीय यंग महिला बॉक्सर सब जे कमाल केलक है ओहि के बारे में। सबसे पहले Australian Open. Australian Open men's singles यानी कि पुरुष एकल के विजेता रहला है नोवाक जोकोविच। ओ डैनिल मेदवेदेव के हरेलखिन। नौम हुनकर ही ऑस्ट्रेलियन ओपन टाइटल रहे और टोटल मिलाकर हुनकर ग्रैंड स्लैम टाइटल 18 टा भऽ गेलनि हैं। महिला एकल के अगर बात कयल जाय तऽ नाओमी ओसाका जे जापान के छथि, एकमात्र अपन देश के विजेता ग्रैंड स्लैम, ओ जीतली है Australian open grand slam title. दूटा ऑस्ट्रेलियन ओपन और दूटा यूएस ओपन ओ जीत चुकल छथि। भारतीय टीम के घोषणा भेलै पिछला सप्ताह के अंत में। मूल रूप से पिछला श्रृंखला के सब नाम रिपीट भेलै है, लेकिन तीनटा नाम नया जुड़लै है ओहिमे, और जे तीनटा नाम नया जुड़लै है ओहिमे छथि सूर्य कुमार यादव, राहुल तेवातिया और मिथिला से बिलोंग करे वाला, जी हाँ मिथिला या बिहार से बिलोंग करे वाला ईशान किशन। ईशान किशन के जन्म मूलतः पटना में भेल छनि और 2015 से ओ लाइमलाइट में छथि। 2016 के अंडर 19 वर्ल्ड कप के कप्तानी हुनका भेटल रहनि और ओहिमे ओ बहुत बढ़िया प्रदर्शन अपने तऽ नहि कऽ पेला, ऋषभ पंत के लेल ओ जानल जाइ छै। टूर्नामेंट बांग्लादेश में भेल रहै, लेकिन भारत के टीम के ओ फाइनल में पहुंचा देलखिन। यद्यपि भारत के टीम फाइनल में ओ जीत नहि पेलै और वेस्ट इंडीज ओकरा हरा देलकै, लेकिन ओहिके पश्चात आईपीएल में हुनकर चयन भेलनि। चूँकि बिहार में ओ पहिले छलथि है, लेकिन बिहार क्रिकेट एसोसिएशन के रद्द भऽ गेल छै। बिहार क्रिकेट एसोसिएशन के बीसीसीआई मान्यता नहि देने छलैया, ताहि दुआरे ओ झारखण्ड चलि गेल रहथि। झारखण्ड रणजी टीमके ओ रिप्रेजेंट करै छथि एखन। लेकिन गर्वके बात छै बिहारके लेल, मिथिला क्षेत्रके लेल कि एगो मिथिलाके युवा पुनः भारतीय टीममे स्थान बनौलक। पिछला हुनकर आईपीएल के जो अगर बात करी तऽ हुनकर एवरेज 2020 में आईपीएल हुनकर बहुत बढ़िया गेल रहनि और मुंबई इंडियंस के ओ टॉप स्कोरर रहथि। 516 रन बनेने रहथि लगभग 57 के एवरेजसँ और स्ट्राइक रेट रहनि हुनकर 145 के। ओवरऑल पाँचम स्थान रहनि ओहिमे। भारतीय पुरुष हॉकी टीम यूरोपीय दौरा पर रवाना भेल कप्तान पी आर श्रीजेश के अगुवाई में। यूरोपीय दौरा मूल रूप से भारतीय पुरुष हॉकी टीम के ओलंपिक के तैयारी के एगो भाग छै। एहिमे ओ जर्मनी में पहिले पहुंचत और जर्मनी से मुकाबला हेतै ओकर 28 फरवरी और 2 मार्च का। ओकर बाद भारतीय टीम जायत बेल्जियम और बेल्जियम में ग्रेट ब्रिटेन अर्थात इंग्लैंड से ओकर मुकाबला हेतै मार्च 6 और मार्च 8 का। सेगमेंट के नाम छै युवा और एहिमे बात करब भारतीय महिला युवा बॉक्सर टीम के। मोंटेनेग्रो में एगो भऽ रहल छै टूर्नामेंट और ओहिमे भारतीय युवा महिला बॉक्सर टेबल में यानी कि तालिका में नंबर 1 पर एलथि है 5 गोल्ड, 3 सिल्वर और 2 ब्रॉन्ज के साथ। जी हाँ, बॉक्सिंग जेहन खेल में जाहिमे भारत के बहुत कम दबदबा रहल यऽ, एकमात्र मैरी कॉम छथि जे 5 बेर विश्व चैंपियन रहलथि है। ओहि टीम के चूँकि अहाँके ई मालूम है जे बॉक्सिंग एगो एहन खेल छै जाहिमे बहुत सारा कैटेगरी होइ छै, वेट कैटेगरी के हिसाबसँ यानी कि वजन के हिसाबसँ खिलाड़ी पार्टिसिपेट करै छै। तऽ एकमात्र मिडिल वेट कैटेगरी यानी कि 50 किलो के वजन में मैरी कॉम 6 बेर विश्व चैंपियन बनली है, लेकिन आब हुनकर मेहनत रंग लाबि रहल छनि एना बुझा रहल छै, किएक तऽ 5 गोल्ड, 3 सिल्वर और 2 ब्रॉन्ज के साथ उज्बेकिस्तान एहन एहन टीम सबके पछाड़ि कऽ भारत अंक तालिका में, पदक तालिका में 1 नंबर पर आयल है। गोल्ड जीतऽ वाली खिलाड़ी सब छथि अल्फिया पठान, विंका, टी साना माचा चानू, बेबी रोजी साना चानू जे कि मैरी कॉम एकेडमी में से ट्रेनिंग करै छथि और अरुंधति चौधरी। वीडियो नीक लागल हुए तऽ सब्सक्राइब करू, कमेंट करू, लाइक करू, शेयर करू। धन्यवाद।